प्लस 2 कते होइ छै? 4। नहीं यौ मास्टर साहब, 2 प्लस 2 होइ छै 77। आ ठीक छै, ठीक छै, तोहर सही जवाब देलहो। आ तू हमरे लग पढ़ै छी ने, तू एक दिन पढ़लिहन, तू 4 दिन जे पढ़बही ने तऽ तोरो याद भऽ जेतौ, ठीक छै? अरे मोहन बौआ, घनी 2 प्लस 5 माइनस 2 कते होइ छै रे? 3। नहीं यौ मास्टर साहब, 2 प्लेट बिरयानी, 1 प्लेट टमाटर का चटनी। आ ठीक छौ, तोहर जवाब बहुत सही होइ छौ, पूरा सहिए होइ छौ। आ तू 2-4 दिन ट्यूशन जे पढ़बही ने तऽ तोरो पूरा सही हेतौ, ठीक छै? फर्स्टे दिन चलू ने ट्यूशन के। ई जे छौड़ा छै से हमरा लग पढ़ै छै, ताहि दुआरे सही होइ छै। आ तू 2-4 दिन पढ़बही ने हमरा लग तऽ सब तोरो पूरा आबि जेतौ। तू कतऽ पढ़ै छलही रे ट्यूशन? ट्यूशन कतऽ पढ़ै छलही? ओ ताहि दुआरे तोरा गलत भऽ गेलौ। ठीक छै, आब हमरा लग पढ़बही, सब किछु ठीक हेतौ, ठीक ने? यौ मास्टर साहब, एगो बात पूछो। आ ई कोन बात छै रे? बताबै तऽ। स्कूल कहिया बनतै? आ घोड़ा जहिया बौज करतै तहिया बनि जेतै आ स्कूल। घोड़ा कहिया पौज करतै? आ जहिया रविन्द्रा जमीन दऽ देतै तहिया बनि जेतै स्कूलो, ठीक छै? यौ मास्टर साहब, स्कूल कहिया बनेबै? सर यो ताजमहल के बनेलकै? हमर रंटू बौआ बता देतौ के बनेलकै, हमरे विद्यार्थी के बताबै रे बौआ, के ई जे बनेलकै? मास्टर छथुन सएह बनेलखिन। आ समझ गेली बौआ, आ तू जे 2-4 दिन आओर ट्यूशन पढ़बही ने तऽ आओर किछु समझऽ लगबही, ठीक छै? अरे बौआ, तू एगो बात बता, महात्मा गांधी कहिया नारा देने छलै रे? याद करी जहिया कुमार रही गए, शादी से पहले हमर रही गए। जो आ ठीक छौ, ठीक छौ।